नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर के एकटा और नया कार्यक्रम भेंट घाट, जे कार्यक्रम प्रायः अपने लोकनिके बहुत नीक लागैए और एकटा उद्यमान गायक के लऽ कऽ जे छै से अपने लोकनिक सोझाँ एक बेर फेरसँ एलहुँ हेँ। हिनका विषयमे जे छै से किछु कहबाक हमरा मोन करैए। कहबाक अभिप्राय ई जे जखन मैथिलीके ब्राह्मणवाद पर थोपि देल जाइ छै जे मैथिली मतलब सिर्फ ब्राह्मण, मैथिली मतलब सिर्फ या संस्कृत मतलब सिर्फ ब्राह्मण या बहुत हद तक जे छै से कायस्थ या भूमिहार, एकरा बाद जे छै से मैथिली कतहु नहि। लेकिन ई एकटा एहन गायक, ई एकटा बच्चा, मतलब एहि तरहक परिवरिश एकरा भेटलैए। चूँकि एकरा एहि दुआरे कहि रहल छी जे बड़ बेसी स्नेही अइ हमर, बहुत दुलार करै छियै, पड़ोसी से अइ हमर, आओर राजपूत होइत अगर ककरो मैथिली अगर सिखबाक हुए तऽ अरविन्द सिंहसँ जाकऽ सीखू गऽ। संस्कार जे छै से अरविन्द सिंहसँ सीखू। आओर अरविन्दके ई संस्कार जे छै से हुनकर नाना, हुनकर मामा, चूँकि ईसभ रामायणी छथि, बहुत नीक जे छै से रामकथा बचै छथि, ओहिठामसँ भेटलनि हेँ। एहि बच्चाके जे छै से हम बचपनसँ देखलियै हारमोनियम उघैत, तऽ शायद सरस्वती जे छै से कण्ठमे बसलखिन हेँ। अरविन्द, बहुत बहुत स्वागत अइ अहाँके मिथिला मिररमे। जी प्रणाम। आओर आइ हमरा बहुत खुशी लागि रहल अइ जे अपने सब अपने खास कऽ कऽ हमरा एतेक सुन्दर समय निकालि कऽ सब श्रोताके बीचमे हमरा आबैके मौका देलहुँ, के लेल बहुत बहुत प्रणाम। अरविन्द, छोट सन परिचय अहाँके हम जानऽ चाहब, चूँकि अहाँके पूरा कुण्डली हमरा लग अइ, लेकिन ओहिसँ तऽ नहि हुए, लेकिन जे केओ गोटा अहाँके नहि चिन्है छथि तिनका लेल अपन संक्षेपमे परिचय। हम मधुबनी जिला अन्तर्गत चोपता हमर गाँव भेल, मैलामके बगलमे पड़ै छै, आ अरविन्द सिंह हमर नाम भेल। हमर पिताजीके नाम सुभाष सिंह भेल आओर श्री नाना श्री गुणेश्वर सिंह जीसँ सङ्गीतके शिक्षा दीक्षामे हम छी। एकरा बाद जे छै से राधे भाइ सेहो हमरा सङ्गे छथि। राधे भाइ बेर बेर बैसै छथि, चाहे ओ स्टेज होइ या बहुत गोटाके साक्षात्कारमे सेहो बैसला है। तऽ चूँकि किछु गोटा जे बताह हम अपना सनक मानै छी ताहिमे एकटा बताह इहो छथि, आओर एहने एहने बताहके जरूरत छै, कारण मिथिला मैथिलीमे जहन मीन मेख बहुत केओ गोटा निकालै छथिन तऽ ताहिमे जे बतहगरवला आवाज छै से हमरा नीक लागैए। तऽ खैर, राधे भाइके हम की परिचय देब, ई अपने बहुत बेसी परिचित छथि अहाँ सभक बीच। तऽ अरविन्द, एकरा कार्यक्रमक शुरुआत करी आओर सङ्गीत गीत तऽ होइते रहतै, ओहिके बीचमे बातचीत सेहो हमरासँ करब। शुरुआत कोनो भगवती वन्दनासँ जे छै से छोट सनक एकटा मुखड़ा, एकटा अंतरा, आओर तकरा बाद जे छै से फेर हमसब अगिला बातचीत करब। मैया कोन कलमसँ लिखलहुँ हमर कपार ये, मैया कोन कलमसँ लिखलहुँ हमर कपार ये, जिनगी दुखक पहाड़ ये ना। मैया कोन कलमसँ लिखलहुँ हमर कपार ये, जिनगी दुखक पहाड़ ये ना। लेलहुँ सब दिन अहाँके नाम, देलहुँ कहियो ने कनियो ध्यान। लेलहुँ सब दिन अहाँके नाम, देलहुँ कहियो ने कनियो ध्यान। देलहुँ कहियो ने कनियो ध्यान। आबो खोलू नयन के सुनियौ हमर पुकारिये, जिनगी दुखक पहाड़िये ना। मैया कोन कलमसँ लिखलहुँ हमर कपारिये, जिंदगी दुखक पहाड़िए ना। क्या बात है भाई। आइ तोरा हम आशीर्वाद दऽ रहल छियौ, आइके बाद तू पाछाँ घुमिकऽ जे छै से नहि देखबै। बाँकी सांगीतिक परिवारमे जन्म भेनाइ केना केहन सफर रहलै, हम सफरके बारेमे जानऽ चाहै छी। हम तऽ इसकुलमे गबै छलियै हन पहिले। 3 क्लासमे हम रहियै ओहि समयमे। हमर माताजी घरमे गीत सब गबै छलखिन हेँ, तो एकटा हमरा घरमे पेटी छलै बक्सा, तऽ हुनकर गीत सुनिकऽ हम जाकऽ ओ बजबै छलियै आ गबै छलियै। अनायास होइत होइत नानाजी हमर कीर्तन भजन करै छलखिन, लेकिन हमरा पता नहि जे ई हमर नानाजी छथिन। कीर्तनमे जाइ छलहुँ तऽ लोक पाछू ठेल दै छलै। मतलब हमर परिवार गाँवमे निम्न अथी परिवार छल, तैँ हे दृष्टिसँ लोक देखै छलखिन गरीबीके चलते। लेकिन हम जखन प्राथमिक इसकुलमे रही तऽ हम 4था क्लासमे जखन हम रहियै तऽ एकटा प्रताप यात्री जी छथिन, ओ हमरा इसकुलके इंग्लिशके टीचर रहथिन। ओ हमर गीत सुनिकऽ एक दिन शनिवारके दिन आ ओ नानाजीके ई बात कहलकनि जे अहाँके नाति गबै छथि, हुनका अहाँ अपना सान्निध्यमे लिअ। तऽ ओना कऽ कऽ नानाजी हमरा 2टा गीत लिखलखिन आ ओ गीत गाबिकऽ सबसँ पहिले हम मैलाममे एकटा झूलाके प्रोग्राममे गेल छलहुँ, राम जानकी मंदिर जी, राम जानकी मंदिर पर। ओहिठामसँ हमरा 21 रुपैआ ओहि समयमे भेटल छलै। ओहि समयसँ हम सङ्गीतमे हमरा मोन रुचि बढ़ि गेल। ई संभवतः 2001-2002 के गप हेतै, सएह हेतै। 4 4 छलैए, हँ 3-4 के गप, 3-4। तऽ ओहि टाइममे बेस रास हम अपनो गायकीमे बहुत बेसी सक्रिय छलहुँ हेँ। हम आओर जिनकर ई हारमोनियम छनि हमर मित्र मुकेश, दुनू गोटा हमसभ गबैत रही। फेर हम बजाबऽ सेहो लगलहुँ। तऽ हम चाहब जे उएह झूलावला जे गीत छलै तकरा। ओहि समयमे एकटा श्री मोहन चौधरी श्रीश जी जे हमरा गाँवके छथिन, हुनकर ई रचना ओहि समयमे लिख कऽ हमरा देने रहथिन। रो राधा काटो अहुरियाना, रो मोहना काटो अहुरियाना, रो करिया जाको कतो नुकेले, राधा काटो अहुरियाना, रो करिया जाको कतो नुकेले, राधा काटो अहुरियाना, रो राधा काटो अहुरियाना, करिया जाको कतो नुकेले, राधा काटो अहुरियाना। मथुरा ताको वृंदावन ताको, मथुरा मथुरा ताको वृंदावन ताको, कदमक डरियाना, रब करिया ए कदमक डरियाना, करिया जाको कतो नुकेले, राधा काटो अहुरियाना, रो करिया जाको कतो नुकेले, राधा काटो अहुरियाना। कतेक प्रशंसा कयल जाय छै से आवाजके, आओर एहि आवाजमे जे मुर्की छै, जे खनक छै। राधे भाई, हम एकटा चीज अहाँसँ जानऽ चाहब, चूँकि हमरा नहि लगैए जे भारतक कोनो मंच हेतै जे मंचके अहाँ छोड़ने हैब। प्राय हर मंच पर ओना हमहूँ बहुत रास जगह घुमै छी, कि ओहि मंच पर जे छै से जँ ई आवाज, ई गायकी अगर देल जाय तऽ आखिर किया नहि झुमतै दर्शक, से कहू। निश्चित बहुत दिनसँ मैथिली मंचके इन्तजारो छलै जे नव आवाज अयबाक चाही, कियाकि हम फेसबुकके माध्यमसँ देखै छियै बहुत लोक, कलाकारो सब आओर आम दर्शक दीर्घासँ सेहो आवाज उठै छै जे 4-5टा कलाकार तक किया विद्यापति समारोह एकटा फिक्स कयल छै। तऽ निश्चित रूपसँ जे काज अहाँ कऽ रहल छी आओर हमहूँ एहिमे भागीदार छी, ई हमरा लेल सौभाग्यके बात अइ जे एहन एहन चेहरा सब अयबाक चाही। आओर हम तऽ यूट्यूबके माध्यमसँ आओर अहाँके चैनलके माध्यमसँ कहऽ चाहबनि मिथिलावासीके जे देखियौ इहो आवाज सब रिजर्वमे पड़ल छै, कहिया एकरा सुनबै अहाँ सब। तैँ हम तऽ इएह कहब जे मिथिला मिररके माध्यमसँ अहाँ सब दिन नव नव चेहराके, आइ हमरा याद अबैए जे जूली झा, हमरा ओपनली बाजऽमे नाम कोनो दिक्कत नहि अइ, जैँ मिथिला मिरर इंटरव्यू लेलकै तैँ जूली झाके मार्केटमे नाम भेलै। हमरो मेहनत रहल, लेकिन ललित भाईके जे मेहनत कैमराके माध्यमसँ आओर ई माइकके माध्यमसँ भेलै, शायद जूली झाके एकटा नव आयाम देलकै। आओर हमर शुभकामना अइ जे आइ अहाँ जे जे धियापुता सभक लऽ रहल छी इंटरव्यू, इहो सब निश्चित रूपसँ मिथिला मंच पर अपना आपके स्थापित करऽमे सफल रहता, ई पूर्ण विश्वास अइ। हम बेसुरा बेतालाके संग नहि दै छियै। अरविन्द बहुत सुन्दर सुरमे छथि। गुवाहाटीमे जखन ई मंचसँ गाबिकऽ उतरला तऽ हम हिनका भरि पाँचके पकड़िकऽ कानऽ लगलहुँ जे आइसँ 14 साल पहिनेके दिन हमरा याद दिया देलहुँ, जहिया हम ढोलक हारमोनियम लऽ कऽ एहिना प्रोग्राम करी। हमर संगी कलाकार एकटा छलाह, आब ओ तऽ बौरा गेला यऽ, लेकिन वएह आवाजके कशिश हिनकामे नजरि अबैए। बिल्कुल बिल्कुल, वएह आवाज जे छै से एहि बच्चामे छै। आओर अरविन्द, जहन शुरुआत केलहुँ मंच पर ताहिके बाद केहन रहलै ओ सफर, से हम जानऽ चाहब। मंच हमरा पहिले नहि भेटल। नानाजीके जे रामकथा मंच होइ छलनि हन, ओहि सब पर हमरा लऽ जाइ छलथि नानाजी। आ हम पहिले ओहि सफरमे हम किछु पाइके संकलन केलहुँ आ ओ पाइ लऽ कऽ हम नाल खरीदलहुँ आ हम नाल बादल नानाजी सङ्गे केलहुँ। ओ हमरा गाँवमे दुर्गा पूजा लगै छलै, ओहिमे हम पानो दोकान कऽ कऽ नाल मतलब किनलहुँ। मतलब हमरा संकोच नहि होइए बजैमे, चूँकि हम जे परिवेशसँ आगू बढ़लहुँ हेँ आओर अबैवला समयमे जे बच्चा सब छथि मिथिलाके, ओ सब ई सब चीज सुनिकऽ सीख सकै छथिन जे हम कोन परिवारसँ सङ्गीत क्षेत्रमे एखन तक छी। तऽ नानाजी सङ्गे नाल बजबऽ लगलहुँ। ओहिके बाद हमरा किछु किछु अष्टजाम सबके समापनमे लोक बजबऽ लगला जे हम नाना सङ्गे नाल बजबऽ लए जइयै तऽ नाना हमरा बेरमे ओ नाल बजा देथिन, हुनका बेरमे हम बजा दियै। तऽ बड़ा सुन्दर लोक सुनलखिन आवाज। तहन हमरा कीर्तन भजनके संध्या प्रोग्राम सबमे बजबऽ लगलथि, किछु किछु कऽ पाइ देबऽ लगलथि। ओहिके बाद हमर जीवन यापनमे उपयोगी भऽ गेल पाइ। तऽ हम सोचलियै जे नहि, सङ्गीत लाइन हमरा लेल उत्कृष्ट रहत, तैँ हम एहि लाइनमे आबि गेलहुँ। ठीक छै, बातचीत आगू हेतै। बाबू, तोहर एकटा गीत हमरा बड़ नीक लगैए, ओहि गीतके हम बहुत बेर सुनै छी, पार गंगा पार जमुना। ठीक छै, तऽ गाबऽ ओकरा। आर गंगा पार जमुना बीच कदम के गाछियो, ताही ऊपर काग बैसल बिरह बोल सुनाबयो, ताही ऊपर काग बैसल बिरह बोल सुनाबयो। आर गंगा पार जमुना बीच कदम के गाछियो, ताहि ऊपर काग बैसल बीरह बोल सुनाबयो। ताहि ऊपर काग बैसल बीरह बोल सुनाबयो। सासु हे दुख कहब ककरा, पुत्र अहाँ के परदेस हे। सासु हे दुख कहब ककरा, पुत्र अहाँ के परदेस हे। हे पिया बिना मोरा जिया न लागे, धरब बिरहिन भेस हे। हे पिया बिना मोरा जिया न लागे, धरब बिरहिन भेस हे। हे ताहि ऊपर काग बैसल बिरह बोल सुनाबयो। सुनू ने ई आवाजके और कतऽ भेटत ई असल आवाज छै, जे आवाजमे अलहड़पन छै, जाहिमे ठेठ देसीपन छै। और एहि आवाजके अगर हम लिंक करी तऽ शारदा सिन्हासँ एहि आवाजके हम लिंक कऽ रहल छी, जे आवाजमे एकटा खुशबू छै। एहि आवाजके अगर हम लिंक करी तऽ उषा उत्थपके सङ्गे हम लिंक कऽ सकै छी, जे आवाजमे एकटा जे छै से दीवानगी छै, रवानगी छै। एहि आवाजके अगर हम लिंक करी तऽ सुरेश पंकजके ओ जे छै ने से ओहि आवाजसँ हम लिंक कऽ सकै छी। और हमरा हमर मझिला भाय हमरा कहने रहै कि भाइजी अरविंद बड़ नीक गबै छै। हम चूँकि बहुत दिन भऽ गेल गीत सङ्गीतसँ दूर भेना, तऽ अरविन्दके जे छै से एकटा इंटरव्यू कऽ दियौ। हम कहलियै रे भाय एना तऽ नहि करबै, कारण जे हमर वसूल अइ ओ वसूलके हम तोड़ि नहि सकै छी। लेकिन जखन ई गाना हम सुनलियै ताहिके बाद फेर अरविंद हमरा अपनो मैसेज केने रहै जे भैया किछु हमरो लेल हेबाक चाही। कहलियनि बाबू सही समय आबऽ दियौ, जहिया सही समय हेतै तऽ हम अहाँके स्वयं बोनमे रहब तैयो खोजि लेब, घरमे रहब तऽ सङ्गे अहाँके जे छै से लेने आयब। ओ समय अयलै और हमरा लगैए जे आइके बाद जे छै ने से अहूँ सब अरविंद सिंहके खोजबनि, कारण अरविंद सिंह उपलब्ध छथि। एहन बात नहि छै जे अरविंद सिंह के हमही लऽ कऽ एलियनि हेँ या फेर हम इंटरव्यू करबनि। ताहिके बाद अहाँ सबके अपन टेस्ट बदलऽ पड़त, अहाँ सबके टेस्ट बदलऽ पड़त, जे जे खुशबू छै, जे आवाज छै। कारण मैथिली गीत सङ्गीतमे ओतेक रास मटेरियल छै, ओतेक रास चीज छै जे अहाँ सिर्फ पारम्परिकेमे जेबै ने, कतहु आओर जेबाक जरूरत नहि छै। खैर अरविंद, मंच पर आब अहाँ आबऽ लगलहुँ हेँ, ओ पानके दोकानसँ मंच पर आबि गेलहुँ, मंच पर स्थापित भऽ गेलहुँ, मंच अहाँके भेटऽ लागल। केहन अनुभव अखन, अखन वर्तमान जे अनुभव छै से केहन अखन? वर्तमानमे अखन हमरा बहुत मतलब हमर जतऽ कतहु गीत बजैत रहैए, लोक फोन करैत छथि जे अहाँके गीत हम ई सुनलहुँ हेँ, श्यामा गजब शहर दरभंगा, ई गीत ओ गीत, मतलब हमरा एतेक अनुभूति अपने आपके प्रसन्नता अन्दर अन्दर होइत रहैए जे हमर आवाज हिनका सबके नीक लगै छनि आ ओ सुनै छथिन से केना। यूट्यूबपर व्यूज देखै छी तऽ हमरा अपनो आश्चर्य होइत रहै छी जे लोक हमरा एतेक लोक सुनै छथि। आ ओहिसँ ज्यादा आश्चर्य हम तब होइ छी जब ओ चाहे मेला ठेलाके प्रोग्राम, दुर्गा पूजा होइ, कृष्णाष्टमी होइ, लोक हमरा मोन भरिकऽ पाइ दऽ दै छथि आ ओहिके बाद लऽ जाइ छथि अपना गाँव। आ ससम्मान बहुत एकदम पाग दोपटासँ सम्मान कऽ कऽ हमरा ओतऽसँ अबै कालमे विदा करै छथि। ओहि टाइममे हमरा बहुत अपने आपके सौभाग्यशाली हम बुझै छियै। एकटा कलाकारके आवाज छै, ई एकटा कलाकारके आवाज छै जे हँ जे जे हृदयसँ निकलल चीज छै। हम चाहब जे ठीक छै, लोकगीत तऽ होइते छै, लेकिन हम चूँकि अरविन्दके आवाजमे हमरा इच्छा अइ जे हम पारम्परिक कने बेसी सुनी, तऽ अब इच्छा अइ जे अरविन्द एकटा लगनी गाबथि की। जी। केहन कठोर भेलौं हमरा बिसरिए गेलौं, किया हो रामा हमरो जनम अहिना जायत रे की, किया हो रामा हमरो जनम अहिना जायत रे की। केहन कठोर भेलौं हमरा बिसरिए गेलौं, किया हो रामा हमरो जनम अहिना जायत रे की। दिन अनचिन्हार भेलै रतियो पहाड़ भेलै, दिन अनचिन्हार भेलै रतियो पहाड़ भेलै, किया हो रामा किया हो रामा हमरो ल दिन कर कहिया जागत रे की, किया हो रामा हमरो ल दिन कर कहिया जागत रे की। माघ गेलै फागुन एलै अमुआ मजरिए गेलै, माघ गेलै फागुन एलै अमुआ मजरिए गेलै, किया हो रामा कुहुकत कोयलिया अहिना कानत रे की, किया हो रामा कुहुकत कोयलिया अहिना कानत रे की, किया हो रामा हमरा ले दिन कर कहिया जागत रे ये। क्या बात है राधे भाई, बड़ा मोन लगे था तोहके की। एहन सुरदार जखन भेटै छै तऽ बजेनाइ बहुत दिनसँ छूटि चुकल है, जहियासँ उद्घोषणा करल, लेकिन नीक लगैया, नीक लगैया। भगवती करथिन अरविन्द खूब आगाँ बढ़थि। और अरविंदे नहि, हम तऽ चाहै छी जे जतेक नव चेहरा छथि ओ अयबाक चाही लोकक सोझाँ, और अहाँके माध्यमसँ आबि रहल छै तऽ धीरे धीरे निश्चित उम्मीद करै छी जे नहि निश्चित हमरो ई कोशिश अइ जे जे केओ गोटा प्रतिभावान होथि, चूँकि अपन जे मोनक बात कही कि हमरा पैसाके अभावमे हम कैसेट नहि बनेने रही, तऽ ओ कचक जे छै ने, ओ कसक जे छै से हम कोनो आदमीके नहि रहऽ देबाक चाहै छियनि, जिनकामे प्रतिभा होइन तिनकामे। एखनो एकटा फोन आयल छलै तऽ हम एकेटा जवाबे, जे अहाँमे प्रतिभा हुए तऽ हम अहाँके लऽ कऽ आयब, नहि हमरा टाका चाही, नहि पैरवियो नहि चाही हमरा, ओहोपर हम काज नहि करब। खैर अरविन्द, समय होलीके छै तऽ जँ एकटा होली नहि होइ तऽ फेर एखन तऽ बड़ा सौभाग्यके बात जे राधे भाइके लिखल एखन खास कऽ कऽ राधे भाइके हम जतेक तारीफ करी ओ हमरा लेल कम हैत। हिनका लेल जे हमरा ई एनाकऽ आशीर्वाद एखन दऽ रहल छथि, 3-4 महीनासँ अपना छोट भाइ जकाँ हम कतऽ रहै छी, की खाइ छी, केना रहै छी, सब चीजके हमर आइडिया लैत रहै छथि भैया। आओर इनके लिखल गीत गंगा कैसेटसँ एहिबेर हम प्रथम एकटा होली गीत गौलहुँ हेँ। गोरी के मुस्कान घोरई है रंग सबके मन में, गोरी के मुस्कान घोरई है रंग सबके मन में, गोरी के मुस्कान गोरी हो हो, गोरी के मुस्कान गोरिया के मुस्कान घोरई है रंग सबके मन में, गोरी के मुस्कान घोरई है रंग सबके मन में। लाल लिपस्टिक लाले रंग सारी, सुंदर यौवन नयन कटारी, लाले लिपस्टिक लाले रंग सारी, सुंदर यौवन नयन कटारी, पुआसन फूलल फूलल गाल हो हो, पुआसन फूलल फूलल गाल, घोरैया रंग सबके मन में, गोरी के मुस्कान घोरई है रंग सबके मन में, राधे होली नहीं भेद भाव जाने, फागुन में बुढ़बा दिया रसन लागे, राधे होली नहीं भेद भाव जाने, फागुन में बुढ़बा दिया रसन लागे, अरविंदो के बदलल सुरताल हो, अरविंदो के बदलल सुरताल, घोरैया रंग सबके मन में, गोरी के मुस्कान घोरैया रंग सबके मन में, गोरी के मुस्कान घोरैया रंग सबके मन में। ओह, एहि साक्षात्कार के बाद जे छै से हम एकटा चीज तऽ जरूर कहब जे भगवती कृपासँ एहिसँ पहिलका अरविन्द और एहिके बादके अरविन्द अपने लोकनिके जे छै से देखबाक आशीर्वाद अहाँ सब देबै तऽ एकटा नया अरविन्द जे छै से अहाँ सबके भेटत। और अरविन्द मिथिला मिररसँ बात करबाक लेल अपन जे मोनक बात छलै ओ तमाम कष्ट संघर्ष और फेर अखन मंच पर आबि कऽ खुशी इत्यादि इत्यादि जाहिर करबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। जी बहुत बहुत अहूँके जे हमरा एते सुन्दर मौका अपने सब देलहुँ। सब मिथिलावासीके आब हम अपने मिथिला मिररके माध्यमसँ पर्दा पर अपने इनका देखौलियनि, हमरा चिन्हौलियनि, ताहिके लेल बहुत बहुत प्रणाम, धन्यवाद। एकरा संग संग जे छै से जाइत जाइत हम चाहब जे महादेवक एकटा नचारी, तकरा बाद जे छै से हमरा सब एकरा सम्पन्न कऽ दियै। यो बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ तारू ने, हमरो आब उबारू ने ना। यो बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ तारू ने, हमरो आब उबारू ने ना। यो बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ तारू ने, हमरो आब उबारू ने ना। एक तो जन्मे भेलहुँ अभागल, पाछा संग दरिद्र लागल। एक तो जन्मे भेलहुँ अभागल, पाछा संग दरिद्र लागल। यो पाछा संग दरिद्र लागल। यो बाबा दशा देख को मन में आब विचारू ने, हमरो आब उबारू ने ना। यो बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ तारू ने, हमरो आब उबारू ने ना। यो बाबा पाप जतेक हम केलहुँ, अपना करनी के फल पेलहुँ। यो बाबा पाप जतेक हम केलहुँ, अपना करनी के फल पेलहुँ, अपना करनी के फल पेलहुँ। बाबा गलती केलहुँ, कान पकड़ कऽ मारू ने, हमरो आब उबारू ने। अंत में बाबा अहाँ यदि ठोकरेबै, तखन कहू कतऽ हम जेबै। बाबा अहाँ यदि ठोकरेबै यौ, कहू तखन कतऽ हम जेबै। यो बाबा अरविंदो के एक बेर कने सम्हारू ने, हमरो आब उबारू ने ना। यो बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ तारू ने, हमरो अहाँ, हमरो अहाँ, यो हमरो अहाँ उबारू ने ना। बाबा तारै छी तऽ तारू ने, हमरो अहाँ उबारू ने। बहुत सुन्दर एहि नचारीके संग जे छै से हमरा सब एहि बीच बीचमे बात आओर तबला नाल पर संगत करबाक लेल राधे भाईके सेहो बहुत बहुत धन्यवाद, अरविन्द सिंहके बहुत बहुत धन्यवाद। आओर आशा नहि पूर्ण विश्वास अइ जे एकटा नया अरविन्द अहाँ सबके नव अवतारमे जे छै से भेटल हैत। बहुत नीक लागल हैत ई साक्षात्कार, कारण जे छै से अहाँ सभक आशीर्वादसँ, भगवतीके कृपासँ हमरा कानमे ओतेक श्रवण शक्ति आब प्रायः भऽ गेल अइ, जे चीज हमरा नीक लागत ओ चीज अहूँ सबके नीक लगबे टा करत। एक बेर फेरसँ वएह कहब जे बेसीसँ बेसी हमर चैनलके, ई हमर चैनल नहि, अहाँ लोकनिक चैनल अइ, एकरा बेसीसँ बेसी सब्सक्राइब करी, शेयर करी, कमेंट्स अपन जरूर करी जे की नीक लागल, की अधलाह लागल, आओर हमरा सबके आओर की बढ़िआँ करबाक चाही। कारण मार्गदर्शक जीवनमे जे छै से बहुत बड़का रोल निभाबै छथिन, तैँ हुनका हमसब कखनो जे छै से पदच्युत नहि कऽ सकै छियनि, हुनका पदमुक्त नहि कऽ सकै छियनि। अहाँ सभक तमाम चीज जे छै से अपेक्षित अइ, अपन सलाह सुझाव जरूर दी। वीडियो सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर,